नमस्कार, अहाँ सब गोटेके स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल धन सरितांजलिमे। आइ अपना सब पुनः एक बेर फेरसँ गद्य खण्डक दसम अध्याय रौदी अछि कवि परिचय लऽ कऽ उपस्थित भेल छी। आशा करै छी जे अहाँ सभक सभक लेल वर्ग दसक जे हमर सभक साथी छथि, भाय छथि, छोट बहिन छथि, तिनकर सभक लेल उपयोगी वीडियो सिद्ध होयत। तऽ आउ बिना समयके गमाबैत अपना सब चली कवि परिचय पर। तऽ अहाँ सबके जे चैप्टर अछि अध्याय 10, ओ 10 अध्यायके लेखक छथिन बुद्धिनाथ मिश्र। लेखक के छथिन बुद्धिनाथ मिश्र और अध्यायके की नाम छै? अध्यायके नाम छै रौदी अछि। अपना सब एहि वीडियोमे देखब कि लेखक परिचय। तऽ आउ सबसँ पहिले देखी कि लेखक जे छथिन ओ कोन प्रकारके रचनाकार छथिन, अर्थात कोन प्रकारके रचना करै छथिन। तऽ लेखक जे छथिन से कवि छथिन आओर कवि नवगीतकार छथिन, नवगीतकार। अतः ऑब्जेक्टिव बतबै छी, ऑब्जेक्टिव बतबऽमे ज्यादा समय नहि लागत। आशा करै छी जे ऑब्जेक्टिवके संग अहाँ सबके किछु क्षेपकमे जानकारी सेहो उपस्थित करा दी। नवगीतकार अर्थात गीतके जे नया शैली छै, आधुनिक गीत सब जे छै, ओ आधुनिक गीत रचनाकारमे ई जे कवि छथिन अहाँके बुद्धिनाथ मिश्र, ई आन कविके अपेक्षा की छथिन तऽ अग्रगण्य छथिन। अग्रगण्य अर्थात सबसँ आगे छथिन। चलू, तऽ आशा करै छी अहाँ सब नवगीतके अर्थ समझि गेल हेबै। गीत मिथिलामे आइसँ रचना नहि भऽ रहल छै, गीत प्रारम्भेसँ मिथिला समाजके सभ्यताके प्रारम्भेसँ ई छै जे गीत मिथिला समाजमे रचना भऽ रहल छै। आओर ओहि गीतमे जे नवीनता एलै, ओहि गीतमे जे नवीनता एलै ओकरे नवगीतकार नवगीत कहल गेलै। तऽ लेखक जे छथिन मूलतः नवगीतकार छथिन, नवगीतकार। चलू, लेखकके जन्म वर्ष अर्थात लेखकके जन्म कहिया भेलै? एतऽ क्वेश्चन बनतै लेखकके जन्म कहिया भेलै। तऽ कहिया भेलै अहाँ सब मानबै? लेखकके जन्म कथी मानबै अहाँ सब? मई 1949 ईस्वीमे। भारत आजाद भेल अंग्रेजक चंगुलसँ 1947 ईस्वीमे, मुदा लेखकके जन्म भेल छै भेल छनि मई 1949 ईस्वीमे। ई अहाँ सब याद रखबै। आगे आउ, लेखकके जन्म स्थान, लेखकके जन्म कतऽ भेलै? तऽ लेखकके जन्म भेल छै समस्तीपुर जिलाक देवधा गाममे। लेखकके जन्म कतऽ भेल छै? समस्तीपुर जिलाक देवधा गाममे। वेरी गुड, अहाँ सब संग संग बजबै आओर मौका मिलत वीडियो देखलाके बाद अहाँ सब पुनः एहि सब चीजके नोट डाउन कऽ लेब, कॉपी पर उतारि लेब, अपन नोट बनायब हाथसँ। आगे देखियौ, लेखकके प्रारंभिक शिक्षा, प्रारंभिक शिक्षा अर्थात शिक्षा जब प्रारम्भ केलखिन, पढ़ब लिखब जब प्रारम्भ केलखिन तऽ प्रारम्भिक शिक्षा जे हिनकर छल छल ओ संस्कृत पद्धतिसँ भेलै, संस्कृत शिक्षा पद्धतिसँ भेल। लेखकके प्रारम्भिक शिक्षा संस्कृत शिक्षा पद्धतिसँ भेल आओर ओ कतऽ भेल? तऽ बनारसमे भेल, जकरा वाराणसी कहै छी अपना सब। ओ कतऽ भेलै? वाराणसी। संस्कृत शिक्षा पद्धतिसँ भेलै, वाराणसीमे भेलै आओर संस्कृत शिक्षा पद्धतिसँ भेलै। आगे आबि जाउ, देखियौ एहिमे एक चीज छुटि गेल अछि। छुटि की गेल अछि? एतेक इम्पोर्टेंट नहि अछि ताहि लऽ कऽ हम छोड़ि देलहुँ, मुदा अहाँ सब जानि लिअ। लेखक प्रारंभिक शिक्षा संस्कृत शिक्षा पद्धतिसँ केलनि, मुदा जब पी जी केलनि अर्थात मास्टर डिग्री केलनि, एम ए केलनि, तऽ एम ए ओ अंग्रेजी ओ हिन्दीमे केलनि। लेखक जे छथिन से जे एम ए केलनि, एम ए हिन्दी आओर अंग्रेजीमे छथिन। तकरा बाद लेखक जे पी एच डी केलखिन, पी एच डी अर्थात doctor doctor of philosophy, doctor of philosophy, P H D के उपाधि जे भेटलै, ई अहाँ सबके इम्पोर्टेंट अछि, ई याद रखबै। पी एच डी के उपाधि भेटलै, ओ सब्जेक्ट छलै, विषय छलै यथार्थवाद आओर हिन्दी नवगीत। ओ की विषय छलै? यथार्थवाद ओ हिन्दी नवगीत। ओ की विषय छलै? यथार्थवाद ओ हिन्दी नवगीत, ई विषय छलै। ई विषय पर लेखकके पी एच डी के उपाधि भेटलै। आगे चलू, लेखक दूटा भाषामे रचना कयलनि। लेखक कएटा भाषामे रचना कयलनि? दूटा भाषामे रचना कयलनि। पहिल भाषा थिक हिन्दी ओ दोसर भाषा थिक मैथिली। हिन्दियोमे कवि बहुत रास लिखलनि, ओ अपन रचना कयलनि, अपन प्रतिभा देखौलनि। ओ मैथिलियोमे ही अपन प्रतिभा देखौलनि देखौलनि, मैथिलियोके सेवा केलनि, मैथिली भाषाके ओ हिन्दियो भाषाके अपन बुद्धि विवेक प्रतिभासँ सेवा केलनि, रचना केलनि। अखन ई कतऽ कार्यरत छथि? तऽ अखन भारत सरकारक जे राजभाषाके एजेंसी छियै, की छियै? ONGC एहिके प्रबंधकके पद पर कार्यरत छथिन, अर्थात कार्य कऽ रहल छथिन अखन। अन्तमे आबि जाउ, अपना सबके जे अध्याय अछि रौदी अछि ओ कोन प्रकारक विधा अछि थिक? ओ जे थिक चेतना गीत अछि। ई सबसँ भी भी आइ अछि, अहाँ सब एकरा बढ़िआँसँ याद रखबै। ई की थिक? चेतना गीत। चेतना गीत की होइत अछि? चेतना गीत होइत अछि एहन गीत जे गीत सुनलासँ अहाँके किछु सोचय, अहाँके किछु सोचय लागय, अहाँ जाहिपर ध्यान दियौ, बुझलियै? ई होइ छै चेतना गीत। तऽ आशा करै छी अहाँ सबके ई वीडियो पसन्द आयल हैत। वीडियो पसन्द आयल तऽ लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू। हम अहीं सबके बोर्ड परीक्षामे बढ़िआँ नम्बर उठै ताहिके लेल मेहनत कऽ रहल छी। अहूँ सबसँ आशा करै छी जे वीडियो नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ सपोर्ट करू आओर वीडियोके लाइक करू। जे चीज एहिमे दिक्कत बुझायल कमेंट करू, किछु सुझाव दैके अछि कमेंट करू। धन्यवाद।